गए पड़ै छै गए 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 के भाई के भाई के भाई गए गए रे बाप रे बाप रे मोबाइल ला मारू जे कोड़ी फूट जाता देखिए दाता दिन कर तोरा हगरिया धो आ बैसल किया छी लाउ ने खाना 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 दिअ कनि एकठाम जाके लाउ जल्दी लाउ देखा मुंह नहीं पाक जाए कहीं मुँह नहि पाकि जाए किया गरमे छै अये अखने बनेलियै तामस नहीं चढ़ो से कहि दै छियौ तामस नहि चढ़ो ये की भेल एकरे कहल जाइ छै अर्थ कैली व्रत कैली कैली चतुर्दशी आ बुढ़बा भातार भेल सेहो परदेसी सरदुआ रे शौक तऽ हमर ताहि दिन जरि गेल जे तू बुढ़बा सैं हमरा भेटलै एते दिन से कहि रहल छियौ मोबाइल हमरा कीन दे मोबाइल कीन दे कीन दै छै तो हमरा बाप रे बा एकैटा बात लऽ कऽ घोषणे छै है अमृत छै मोबाइल है हाँ हमरा चाही तऽ चाही मोबाइल हमरा बड़का मोबाइल चाही ओहिमे हम वीडियो सब देखबै हाँ। घर के काज करबै आ नीक जकाँ रहबै हमरा चाही तऽ चाही आ जकरा मोबाइल नहि छै से काज नहि करै छै तकर ककरा जिंदगी नहि मोबाइल नहि चलै छै जे छै घास कटै छै तकरो मोबाइल रहै छै जे तरकारी बेचै छै तकरो हम हाथमे मोबाइल देखै छियै हमही एकटा बुड़बक छियै जे एते दिन बिना मोबाइलके बैसल रहलियै ये अहाँके दिनो दिन की भेल जाइए हैं एना तऽ नहि नहि बियाह कऽ कऽ जे आयल छलहुँ हँ तऽ एना तऽ नहि अहाँ जिद करै छलहुँ हँ मोबाइल लेब आइ मोबाइल कहबै काल्हि कहबै हमरा टी वी कीन दिअ तो फेर कहबै ना। हमरा मोटर गाड़ी कीन दिअ क्या कहबो एकटा मोबाइल पहिने कीन ने मोटर गाड़ी अच्छा कीन दे। पहिने मोबाइल कीन दिअ घर तकरा पर बाद खा मोटर लिअ। गाड़ी आ तो पैसा हे जुटा मोन जुटा के बेसी नहीं बढ़ाऊ हाँ कहि दै नहीं तऽ छियौ धैले तमाचा मारबो ने मुँहे तोड़ि देबो हम। ले ले नहि कहै छी गरमे गरमे दऽ दऽ दै छियौ खाय ला मुँह पकतौ तऽ ककरो कहियही नहि से कहि दै छियौ मोबाइल हमरा चाही तऽ चाही मोबाइल एक रुपैआ दू रुपैआमे नहि अबै छै हँ 25-50 हजार रुपैआ लगै छै आ सुनै छै महीने महीने जे छै ने हँ ओहिमे कथी आ अचार करऽ पड़ै छै तऽ चार्ज नहीं रिचार्ज होइ छै रे बुढ़बा तो की जाने गेली ओहि जमाना के मरुआ मकई के रोटी खेने टाइट भेल छै आँ आइ के गहूम के सोहारी खेबी तहन आइ जकाँ बुद्धि रहतौ नहि मानबही माँ नहि की बात छै हमरा मोबाइल चाही तऽ चाही है कतऽ से देबो गे है कतऽ से देबो पाइ लऽ के जइयो दोकान में से मन तऽ करे के छोट छोट छोटे जाय जतिए देबो जतिए देबो जतिए देबो हम। कोरी पड़ जाता रे बहुत पोता रे गए पड़ जा, गए, गए, गए। के भाई के भाई के भाई गए, गए, गए। रे बाप रे बाप रे मोबाइल ला मारू के कोरी फूट जाता देखिए दाता दिन कर तोरा हगरिया धो देता अब हो गया रे हमरा मोबाइल चाहिए त चाहिए हम मोबाइल ल के रहबो आ मोबाइल लेता मोबाइल लेता मोबाइल हम ल के रहबो केना नहीं लेबी ई देखी ने तो चुपचाप खाना बनो ए, बुझली? आइ के खाना। भूखे रहि गेलियौ ना ओ, खाना, हाँ। ना, जेना कार माछ के के दै कटै छै ना कार के तोरा दै काटि छियौ देबौ। कार के दै छियौ काटि देबौ तोरा। जो ना जो ना कार के दै छियौ खाइए गरमे गरमे धीपले धीपले मोबाइल लेता माय से गप कथी तऽ ला करब दे केना करब छी नी, आँ? करब नी अरे कोई लवहर छौ ए, हैं? एते मौगी रखने छी मोबाइल सबके लभरे रहै छी नहि जकरा कहै से छी। गप करबा दिन राति हमरा मोबाइल चाही छुछो नहीं नहीं तन गए सब मौगी के देखै छी बाप रे हाथ में मोबाइल लऽ के घूमैत रहै छी हमरा कहि देलियौ खाना बना कर आ ए। नहि तऽ तत मारि मारबो ने सबटा भूत मोबाइल के उतरि जेतौ कहिए तऽ ककरो हाँ। कहिए नहि से कहलियै ने बुढ़बा नहि कहै छी मोबाइल ने बुढ़ा मोबाइल ई उम्र में बियाह करे तऽ बड़का बुझाइ छै जेना हम जुआ जीत गेल छी हैं तोरा तऽ पेड़ के राख देबो हमरा मोबाइल चाही पहिने मोबाइल किनबै छी तकरा बाद एगो वी सी आर किनबा लेबै टोला पर बहुत दिन गेला भऽ गेलै कते दिन से कहल जाइ छै आबै टोला पर हमरा घर पर जाइ छली कथी लए जाइ छलखिन घर पर की काम पैसा छला के 2 साल भऽ गेलै लेला हाँ कहे लै जाने है आ दै नहीं जाने से अहाँके आदत है फेर एहन बात सब नहीं बजथिन हैं? से कह दै छियै ना एहन बात सब बजथिन तऽ फेर खराब बात आइ भऽ बताउ। जेतनि एगो चीज सुनो तऽ रोज रोज टोकथिन रास्ता पेड़ा तऽ हिनका टोकै के नहि चाही आ जाइ छियै हम कोनो काज हम जतरा घरे बना जाइ कऽ से- छलियै, हम घरे। घरे तऽ घरे छी, हम न छी की कहै छै एतऽ छियै घर पर तऽ आरो लोक छै कि नहि छै हमरा लै ला तऽ अहाँ लिए पाइ आँय? हम अहाँके ने लेबै- कहबै घर वाला थोड़े बुझे है जे हमरा मन गार्जियन सब बुझै छै जे पैसा लेने छियै तऽ बुझै तऽ 2 साल जे भऽ गेलै। 2 साल भऽ गेलै तऽ हेतै तब ने देबै लऽ कऽ हमरो पास मजबूरी छै ने मतलब तहन देव ने देव की कहै महाराज छै कहिया हेतै 2 साल होला 4 साल के बाद तब देब हिनका पैसा सुनत परसू खिन हमर बात सुनत परसू खिन गेल रहथिन हाँ। तहन कहलियन कि नहि कहलियन जे एक महीना के बाद हिनका पैसा देबनि तऽ अखन जे मांगे छथिन तऽ अखन कतऽ से दऽ दियन लऽ कऽ से पहिले छीन अरे लेथिन 2 चमड़ा साल के दऽ देबनि। समयो है ना आँय? बड अहाँ लेकिन जे साल जुड़ै छी के समय भेलै 2 ना। साल में अहाँ पर खाइ पी नहि छै ओढ़े पे नहि खाइ छै पी नहि- किया ई सब नहि जे सोना ओढ़बै चांदी पे? किनै छियै अहाँ पहिरै छियै अहाँके तखन खसिया पाइ होइ भेल, है अहाँ बहू आ के 5000 नहि दै रुपया छियै देले नहि पेन्है जरूरी है लए। बहू के नहि दै छियै पेन्है लए, अहाँ नहि धोती कुर्ता हम तऽ पेन्है छियै। दै छियै तऽ कमा कऽ दै छियै। दै छियै कमा कऽ, हैं? हमरो कमाइए हम कऽ दै अहाँ छियै, पैसा अहाँ मांगै कतऽ मांगै हम अहाँ छी? पैसा मांगै छी पैसा मांगै छी, अहाँ सब लै नहि छी, लै कर्जा नहि मांगै रही, छी? लै नहि रही चल, कर्जा, लेने, हम अहाँ किया दऽ लेबै देली तऽ पैसा बड़ नीक, झूठ हम अभी बाजै छी। रखने छी, कथी झूठ दू बजै साल भऽ छी? गेलै दू पैसा साल के। भऽ गेलै। अपना नहि, अहाँके सब जे दिन माय ओढ़ै पड़ल पेढ़ै रहै, मे कोइ सब जे नहि देलक, 10,000 के से चीज रखने आ रखने 5,000 दू रही। आ महीना लऽ कऽ अहाँ देली लगे से कोइ नहि जानलक, आ दाया लगै है, करै है, हैं? ना अभी नहि देब, अभी एते नहि देब, झगड़ा नहि देब। करब तऽ नहि देब, की करब से पहिले की कहू? करब, की अभी करब, बहुत झगड़ा कुछ करब, करब नहि तऽ नहि करब। देब, हो तऽ कथी करब से पहिले कहू? हैं? नहि कथी देब, करब? हाँ, नहि देब, 10 की गो करब? समाज के बैठा दो ए, दूरा हम पर। 10 गो समाज आ के तब खपड़ी फूफू से करब। चैन तोड़ देबै, ओहि ओ, समाज के खपड़ी से चैन तोड़ समाज देबै, के- बुझलियै? हाँ। ए, अरे समाज- मशीन जकाँ चीर देबै, समाज हम के- आगे देबै, आब समाज तऽ मुँह के समाज नाथि आ- लियात, बुझलियै? ए, बजै देत। कहू, अहूँ के नाथि देबै, हाँ, समाजो नाथि के दियात, नाथि नाथि। देबै, दुनू बेसी के लगलो, नाथि देबै। पैसा औरत मत के दिअ, नाथै पैसा। छै, भैंसी के नाथै छै तेनाहिते। ओ, बड़ पैसा कल्ला दै छै, पहाड़ भऽ गेलै, पैसा सबसँ बड़ कल्ला, अथी अहाँ से कल्ला वीर पहाड़ बल बल के भऽ होतै, गेलै, रास्ता पेरा सबके लड़ै छियै। नाथि दै है। औरत से लड़ै छियै। बेसी काबिल हैं? भऽ गेल हन। उल्ट सबके उल्ट के समाज फंसा देब आ कहब जे एना एना हमरा रास्ता सब पेरा गौवा ठोकै है, बुझे है जे आदमी केहन है है, चुगली अहूँ- काकी अहूँ के पाइ जोड़ै फेंक ले है, है अहूँ के आ दै जोड़ै बेरे है, मांग अहूँ लगत के से झगड़ा करे है। नहि देब की करब नहीं देब देब, देखो की हम काल्हि करब? 10 गोरा के लगाबै छी घर पर ये मंगला बौआ जी हाँ हमरा कहै छी चाची हाँ केम्हर चलल जाइ छी जाइ छियै गामे तरफ कतऽ जेबै कम आउ ने बैसू ने देखै छियै गेम खेलै छियै मोबाइल मे ए कहली कनि हमर मायके नंबर धरा दियौ ने कल बतियाए के छै माय से बात करबै हाँ। आ कनि जल्दी करब तऽ कनि हमरा ठीक जाय की होय टोला ठीक। नंबर बाजू ने ला डायल करू देखै छियै नया फोन लेलियै हँ 34,000 मे 34,000 हाँ बतियाउ जल्दी बतिया के दिअ हेलो माय छै गोर लगै छियै ये महीष बियालै कि नहि आ ए खिरसा लऽ के बाबूके पठा देथिन देखी आ बाबूके ठेहुनामे दर्द हुअ लगलै जल्दी करू ना खाली हाल अगे समाचार मौसी- पूछि लियौ रुकू ना आ मौसी के जे 400 रुपया सूद पर देने रहिए से कहै छै नहि ओकरा ओ हमरा लेट भऽ रहल है कहियो ना हाल समाचार पूछि के खाली करि दियौ ना हाँ, रुकू ना हाँ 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 तऽ हाँ, कहि केहन हमरा फँसि कहिया गेली से देबऽ ना बजल। हमरा जरूरी छै यै आ दीदी फोन करै छौ माय के लेट भऽ रहल दीदी आ जीजा के बारे में बाद में बतिया रुकू ना रुकू ना आ ओह हाँ एक दिन रहै दीदी फोन केले बम्बई से कहलकै लाली ये केहन छै तऽ कहली ठीके छी सुनू ने खाली हमरा जाय के होय तोरा हाँ। लेट भऽ रहल है कनि देर रुकू काटू ना बाद में बतिया ले आतै होली में होली में दीदी आतै तोरी भाई कत्ता के फंसि गेली हम ये हो गे राखू ना। रुकू ना कनि देर राखू ना। कनि देर रुकू ना है। हाँ मैं पूरा खिस्सा पे हम ए बुआ ये कनि बतिया दे कनि बतिया दे बुआ ये ये हमरा दिन जाय के लेट होइया कत्ता मोबाइल ए अथी बड़ा करते रहे मोबाइले वाला बनै तऽ छी मोबाइल नहि वाला कहै ज्यादा छी। शौक लगे तऽ केला खरीद लै छी हैं सब किनबे करबै कि नहि किनबै किनबे करबै नहि कि कहै छी बड़ा मोबाइल वाला ताहि देर बात करे तऽ हाल समाचार पूछे तऽ बकरी भी एलै महींस भी एलै पूरा खानदाने के बात करे लागल तऽ बतिया ले की भऽ गेल नहि कहै छी हमरा मोबाइल पास वाला टाइम बनै है। छी अहाँ हमरा नहि मोबाइल होतै की तऽ रही तऽ हैं? हमर मोबाइले से बात करती मोबाइले से बात एकटा करती। उपाय नहि है आ उपाय यहाँ देने हम कहिया मोबाइल तऽ काल्हि खरीदै हमरो के होतै से हमरो होतै बुझली ओनाहिते ललचाले रह मोबाइल ललचाइले रह बड़ा अहाँ जानै छियै कि हमर दिन सब दिन एके रंग के रहतै तब नहि की? कहै छी शौख लगे तऽ किया नहि एकटा खरीद लै छी मोबाइल किया नहि छै बुढ़वा घर वाला के खरीद देत कन नहि कहै छी जाउ हमरा अंगना से जाउ नहि आब हमरा अंगना में हम एली हन अपना मन से बजेली हन तब एली हन बजैली है अहाँ अंगना में हम कथी करी कोनो जरूरी नहीं छै एहन एहन आदमी के आबऽ के बड़का मोबाइल वाला पर छै धन कहाँ कनिक देली मोबाइल बात करे ला हाल जाउ ने। समाचार पूछे तऽ पूरा नहि खिस्सा कहै पे घर के बतिये लगे कहाँ आइला हमरा अंगना में कहियो तऽ झाड़ुए से मारबो नहीं कहै छी देखियौ तऽ एकटा मोबाइल लगी हमरा तेना लीलो कऽ देलक ई बूढ़ पोता बुढ़बा जे नहि कराबे से बुढ़बा कराबे मोबाइल हमरा कीन देने रहिती हम देखा देखा के हम टहल टहल के रोड पर गप करबै आब तऽ किनाइए के अभी आब धियो पुता से बाप रे एना हो घंटी काका सुन हाँ ओना तऽ हम तोरे ओतऽ जाइ छलियै हमरा एहिठाम हाँ की बात रे हो तोहर कनिया जे है हाँ हमरा बेटा कहलकै कि 5000 है कतौ जोगाड़ कऽ के रखने छी तऽ कनि दिअ ने काम है अब बता बता हमरा बेटा से मांगे के छलै तऽ हमरा से मांगी हमर कनिया हाँ हो हमरा कहलक तऽ हमरा आश्चर्य लगल कि घंटी काका तऽ मांगे के रहिते तऽ घंटी काका हमरा कहिते तऽ तोरा के कहलको तऽ ओकर कनिया हमरा से मांगे छल रे हँ तोरा बेटाके चिन्हऽमे गलती भेल हेतौ बुझली ना। हमर बेटा जरा हे, चिन्हबे नहि करे है। हमर कनिया किया पाइ मांगतू से कह तऽ। अब से हम की जाने किया मांगे है, ओहि पर हम कहबो के लिए की कहलको, मतलब कथी लेते की जरूरी है। कहलकै नहीं, सीधे कहलकै कि पैसा दे ला, हमरा बेटा के तो पैसा है नहीं तो देते कहाँ से। वएह हमरा कहलकै, वएह दुआरे हम जाइ छलियै तोरा ओतऽ कि की काम है केना की, से तू ने बुझबह की काम है। रे बौआ, हमरा तऽ एखनो विश्वास नहि होइए जे हमर कनिया आंगना सँ पैर निकालि कऽ दोसर के आंगना में नहीं जाइ छै। हाँ। आ तोरा बेटा से 5000 हैं? जब तू रहत होबा तऽ अंगना में रहत होता, उ तऽ हम हमेशा घूमैत रह, हम तऽ हरदम देखैत रहै छियै ओहि टोला ओहि टोला जाइत रहै है। हमर कनिया रह? तब की, आ हमर बेटा तऽ बढ़िया से तोरा कनिया के रे, चिन्हे है। सार बूढ़ भऽ गेलहुँ हम, बुझली ना, आ लगैया चश्मा के जरूरी तोरा छौ। हमर कनिया भने बूढ़ारी में हम बियाह केलहुँ, लेकिन हमर कनिया एकदम सैतल चपोतल एकदम से आयरन कयल छै, बुझली ए ना। नी पर पोता सैतल है तोरा, आँखि पर तऽ पट्टी बन चश्मा है ना, बुझा देखेबे नहीं करे तोरा। मतलब हम झूठ बजै छियै, हमर बेटा झूठ बाजे है, बुझला। वएह दुआरे काम है तऽ हमरा कह, हम देबऽ पैसा। हे, तोरा से हम किया पाइ लेब रे? हे, तोरा से हम पाइ किया लेब? आँय? आ, ई कहिए के बेकार तऽ किया मंगलका तोर घरवाली, तोरा मालूम होता ना, अपना घरवाली के दोषे नहीं देता, हमरा चढ़े है। अच्छा जो तऽ हम जो- तऽ जेबे करै छी, वएह रास्ता में आब जाइ छी दोसर काम से हम। हमर कनिया पाइ किया मंगलकै? हैं? हमरा तऽ किछु गड़बड़ बुझाइया। अच्छा पता लगबै छी। तऽ नहिए होइ छै तैयो चलि जाइ छै दीदी। हँ, कथी जोड़ी लऽ कऽ करबै? ना, ई ओझरा गेल छलैया तऽ राखै छी। राखै छी? हँ। बैसल छै, बैसी। हँ, बाप रे, समाद दै छियै तऽ 2 दिन बाद अबै छथिन की? अरे तऽ की कहै छै, अङ्गनामे कते काम रहै छै से देखै छियै, से पहिले कहू ने। आ काम सब छोड़ि कऽ भागि जेबै तऽ हमरो ई केहन छथिन से नहि देखै छियै। आ धियो पुताके फेर इसकुल ट्यूशन रहै छै तऽ की करियै, सभटा तऽ असगरे करऽ पड़ै छै कि नहि। तऽ जाइ छलियै रोड दने, एखनो नहि अयती तऽ याद एलै तऽ कहलियै जे जाइ छियै कनि एही बाटे जाइ छी तऽ कनि भेँट कऽ लै छी जल्दी से। की कहै छी, कनि जल्दी से कहू पैसा ने। लगबै छथिन? हँ, लगबै छियै। तऽ हिनका पलमे तऽ एनी टाइम रहै छै पाइ। कहलियै ने की की? जे हमरा 15-17 हजार रुपैआ देत। की करबै पैसा लऽ? कोनो काज छै हमरा। घर बनेबै? ना, कोनो दोसर काज छै। तऽ की काज छै से काज कहब ने। काज भऽ जेतै तऽ हिनका हम कहबनि कि देने लेने हिनका से करबै, तऽ हिनका से कोनो बात हम से तऽ छुपेबै नहि। कहबै, लेकिन कहब ने। आ काका के नहि कहलियै हन? आँ? काका के न, एखन ओकरा नहि कहलियै। तऽ हमरा पाइ दऽ दिअ आ की कहै छै, काम भऽ जेतै तऽ हम पाइयो लौटा देब अहाँके, कहियो देब कि की केलियै। देखियौ, पैसा तऽ हम सूद पर लगाबै छी, बुझलियै, लेकिन ई छै जे आइ भने दऽ देबै तऽ काका कहथिन जे हमरासँ पुछली, से बात छै। एहन आँय? कोनो बात नहि छै, एहन बात नहि छै। किया तऽ आइ काल्हिके युग एहनो होइ छै, अहू लए लोक लड़ै अहाँ छै, नहि कहबै। बुझलियै? अहाँके हम लै छी पाइ, हम देब पाइ। तऽ अहाँ दऽ देबै सएह ने? किया तऽ देखियौ, हमरो ऊपर ने गार्जियन छै जे हमरा पाइ कमा कऽ दै छै, से हमरोसँ ने पूछता जे ई तऽ पैसा की केलियै। एक की दू केलियै? पैसाके तऽ बात नहि छै, 2000 के जे हम छिपा लेबै नैहरा ससुरा कऽ कऽ। नहि, ई 17-18 हजार रुपैआके कतहु महत्व छै कि नहि, से पहिले कहू। नहि, आ जे हमरा देतै ओ तऽ हिसाब मांगतै जे ई पाइ की केलियै, तऽ की कहबै? ताहिमे तऽ हमहूँ फँसब। हँ। तऽ अहूँके जे होत से हेबे करत, हमरा तऽ अपने तऽ होत तऽ दशा, दिअ से ने। पहिले कहू तऽ पैसा छै, हम देब। एगोरा नेनहे छलै, बुझलियै, तऽ उएह ओ बड़की चाची नहि अछि, तऽ उएह नेने छलखिन, तऽ हुनकर बेटा पठेलकै हन, तऽ कहलखिन हँ जे ठीक छै, हम की कहै छै कनिया देब पैसा, आयब। फोन केने रहथिन। पैसोके तऽ बुझै छियै, रस्ता पेरा चलैत लोक बुझि तऽ जेतै पैसा लऽ कऽ जाइ छै तऽ हँ, देखै छी ने दिक्कत छोर छै। कते होइ छै, तऽ ताहि दुआरे से पैसा पे लऽ जाइ छियै। हाथ पैर धऽ लेलियै हम जे की कहै छै, कोइ नहि बुझत, बुझलियै। तऽ हम किया नहि गेलहुँ जे अहाँ हमरासँ पैसे मङ्गबै? हमरा तऽ से नहि बुझल छै, एखन नहि दैती लऽ कऽ एहि लेल तऽ समाद देने बुझलियै। आ गाँव घरके लोकके देखते छियै, आ घरोके लोक सब जरैत रहै छै, बुझलियै, ककरो कोइ नीक देखऽ चाहै तऽ छै? देख ने, कहीं बुढ़बा आते तऽ हमर न काजो होत आ हिनकर पाइ पाइयो रखले रह जेतै। हँ, तऽ पैसा तऽ छै, हम लऽ कऽ दऽ दै छी, बुझलियै। हैया लिअ, जहिना देलकै हम तेनाहिते होइया रखल छै। गिनल छी ने? गिनल पैसा छै, बुझलियै। ठीक। अहाँ 17,000 कहने छलियै ने? हँ। ओतेक अछि एहिमे। ओ बुढ़िया 1000 रुपैआ राखि लेलखिन, 18,000 छलै। काम भऽ जेतै तऽ हिनका हम कहि देबनि हँ कि तऽ हे, जहिना लेली हन तहिना हमरा दऽ देब, बुझलियै। आ ई नहि कहब जे बादमे झगड़ा लड़ाइ नहि हमर मर्द बुझाए नहि अहाँके मर्द बुझाए। ठीक छै, ठीक। औरत औरत के बात रहतै। आब दीदी फेर की? हँ, तऽ आयब हम। ठीक। बुझलियै। ठीक। पाइ लऽ लेलियै, चुपे चाप हम मोबाइल लऽ लै छी। मोबाइल लेलाके बाद तऽ बुढ़बाके पतो चलि जेतै, तऽ बुढ़बाके हम कहुना कऽ के मना देब। कहीं देर देली मोबाइल पर बात करे ला, जेना बुझे 1 घंटा से बचे। काका। हँ। तोरे हम खोजै छलियै। हमरा? हम्म। की बुआ रौ कलिया जे तोरा कनिया के मोबाइल चलावे के शौक है, बड़का मोबाइल ले के शौक है, तऽ किया ने एकटा मोबाइल खरीद दै छा? आँय, हम रास्ता से जाइ छली, तोहर कनिया बजा लेलक कि कनि बौआ कनि माय से बात करबै, आ कनिक देर की आधा घंटा तक बतियाए लगल, आ मोबाइल मांगै छै तऽ हमरे से झगड़ा करे लागल। बता तऽ एहनो कहीं शौक लगतै? आ दोसर बात, चुगली से जे रुपैआ लै छह कर्जा, तऽ किया ने ओकर पैसा दै छह? दुनिया के गारि दै छला, बात कहै छला। है, दिमाग तिमाग खराब छौ तोरा। हमर दिमाग है तोहर दिमाग, लेत बेरिया में कोई नहीं जाने, दैत बेरिया में पूरा दुनिया जाने है। आँय, है, लेत बेरिया में कोई हम नहीं किया जाने। पाइ लेबै? हमरा ए। पाइ के कमी अछि? ओनाहिते चुगली हमरा कुछ रास्ता में घेर के कहै छलै घंटी काका के ई करबे ऊ करबे ऊ करबे, खूब गारि दै छलै एहन एहन के जे हमर रुपैआ जेना हेतै ने हमर रुपैआ दऽ दी। मतलब ओ हमर नाम कल हम पाइ लेलियै? हाँ, आब तू लेलहा कि तोहर बहू लेलका आब के देख गेलै, लेकिन कल तोरे नाम कहै छलै। रे तोरा सुनऽ में कोनो धोखा भेल हेतौ। तोरा नहि तऽ हमर कान बही रहे कि हम बूढ़ भऽ गेली हन? हाँ अरे पाइ के जरूरी होइ छै तऽ हमरा से तऽ लोग दोसर लऽ जाइया, आँय, आ हम किया ओकरा, आ तहूमे चुगली सँ? हाँ चुगली से, बुझलह? हमरा तऽ कहे के छल, हम कहि देले, बाकी अपन तू जाना। आ ओकरा मोबाइल खरीद दहा, मोबाइल के बड़ा शौख लागल रहे। मोबाइल मोबाइल कीन दहक, मोबाइल कीन दहक। हे, की करते मोबाइल लऽ कऽ? अरे ओकरा शौक है वीडियो कॉल पर माय से बात करब, बाप से बात करब, बहन से बात करब, बहिनोई से बात करब, से शौक लागल है। ओकरा छोटका नहि, ओ 25-30 हजार वाला मोबाइल हाँ, ओकरा एहन चाही। मोबाइल लेता, एहन स्क्रीन टच एना ना करते एना रे ना। बौआ, एहन मोबाइल लऽ कऽ की करते? घर में रहऽ वाली महिला के एहन मोबाइल के कोन काज? है शौक है, शौक के लिए लोग कुछो कऽ दे। ये आब शौक है शौक के के खरीदा। लेल जे छै ने किछु कऽ लेब। तब की शौक से बढ़ के कुछो है दुनिया में? कथी लऽ के एला, कथी लऽ के जेबा? एगो शौक है, शौक पूरा करे तऽ हाँ, थोड़ी मोबाइल लऽ लेतै ने तऽ गंगा स्नान कऽ जाके लेतै। मोबाइल किन दे, चुगली के पैसा पठा दह जे हम कहि देलियै हन तोरा, फेर बाद में चुगली नहि के हमरा लेने कहि रहबै तखन ने पठा नहि देबै। लेने छह तू, आँय? चुगली के पाइ, छोड़ा तऽ हमरा बड़का झटका देलक हँ। चुगली के पाइ हम किया लेबै? रो बाप रो बाप, हमरा तऽ मोनमे आब केना दन केना दन होइया। की करियै, बाजारो जेबाक छै। अच्छा, बाजारसँ घुमि कऽ अबै छी, तकरा बाद पता करै छी। तऽ ई 17,000 मोबाइल होइ छै 17,000मे? अच्छा, बाजारसँ आइ भेटलै तऽ हम देखो से, हाँ हैया मिल गेलियै। हम तऽ एते गोसाय जाइ छलियै, आइ मिलते गेलियै रस्ते में। कथी लए की आब करियै? ई बताओ, छथिन हमरा आ पर पैसा तगेदा रास्ता पे टोक दै छै अहाँके, हमरा नीक नहि लगै। रास्ता पर किया टोकै छी? टोकथिन तऽ हमर हमर जतरा नहि खराब भऽ से जायत। हाँ। आँय, जतरा खराब, पैसा नहि है। सुइद पर लगबै छै पाइ तखन होइ है। कतऽ लगेलियै हमरा सुइ पर दै बेर में पैसा? कहीं पाइ नहि है। घंटी काका छै आ घंटी काका के परिवार के यानी घर वाली के जहाँ 17,000 टका देलियै। अच्छा, कहाँ से देलियै? कहाँ से देलियै? हाँ? अरे ओकरा हम देबे नहि केलियै। हम झूठ कहला किया एहन बात कह देल? कान फूकि देलकै हिनका जे धारने छै तऽ जाइ छियै देखियौ। कहै लए लड़बै खूब कऽ। कहावत में हाँ? है कि अहाँ के लोक नाम जे रखलक चुगली काकी, हाँ। ठीके रखलक हन। देखथुन हे, हम दोसर नहि छी आ हमहूँ बुझलखिन? तेसर नहि छी। तेसर नहि छी तऽ जे अहाँ झूठ लगैयौ छै, सूद झूठ पर, झूठ लेकिन फूस नहि हम बाजल पाइ मांगी करौथ, तऽ अहाँ बुझलखिन? पाइ नहि है। हम पाइ नहि नहि लगेली है। हन सूद पर पैसा। झूठ फूस नहि बाजौत, बुझलखिन? आ हमरा नहि भेल। हम महीना अथी एक महीना के डेट लेने छियनि, जखन होइ छै तखन हिनकर पैसा देबनि। मतलब अभी पाइ हमरा नहि पास देलियनि नहि ओकरा? छै तऽ कहाँ से ओकरा दियनि? परिवार के अहाँ पाइ नहि देलियै हन? नहि, पूछब तऽ कतऽ पैसा देलियै हन? अगर हुनका प्रूफ पूछब। भऽ गेल तब की करब अहाँके? हँ, अगर नहि प्रूफ हेतै तब से बुझि लिअ। प्रूफ नहि हेतै, बहुत कंपनी से चैन तोड़ देबनि। अहाँके की करब? ना कथी करथिन ई? अहाँ कथी की करब? करथिन? हाँ, कथी करथिन से कहत न पहिले की अहाँके करथिन, हैं? नचनी नाच नचा देब हाँ, हम। नचनी नाच सोचि हमरा लिअ। नहि नचान होला एहे। पर हमहूँ बहू के नचा देबन नचनी नाच। सोचि बात लिअ, करै छथि हमरा खाली, हम हैं? छियै वएह आदमी। आ देबे के लेल तऽ अपन हमरो कमा नाम है देबै। बोरा। हिनका किया बुझलियै? बोरा फटै छनि, आ हैं? पैसा लेबै बोरा में भरि पैसा के। लेबै बोरा में भरि के लऽ ले, बुझलियै? भरि के से उठा बुझि के लिअ। लऽ लेब, भरि ई ले जे बोरा कहबै में। फेर मुँह सम्हार के बाजू। फेर मुँह सम्हार के बाजू, लड़ लड़ करू। हमरा बेर में जे से पैसा नहि है, पैसा नहि। छै, नहि छै सुइद पैसा। लगबै हिनकर पाइ नहि होय। देबनि, हिनकर नहि देबनि, बुझलखिन ना? ओ, हमर पचा लेबै। हाँ, पचा हमर लेबै। पचा हाँ, लेबै। नहि देबै तऽ ई आब। घड़ी तऽ हम हाँ, देलियै हम सब पैसा, दशा की हम कऽ करथिन? देब, सब सब दशा दशा। करबै हिनका पुत रे बा, पैसा बिना दऽ दै पूछने छियै देत। लऽ कऽ, जेना ए, कथी ए, ए, रुक। कथी भेल? एकरा केस में बोलै छथि, हे हे रे रे छथि हमरा रास्ता पेड़ा। एकटा हैं? बात कह। कथी भेल गन? पाइ के बेसी घमंड छ हिनका आँय? घमंड छन, फेर आँय? भाषण नहि पाइ के बेसी घमंड छन। घमंड छ। सुनत कहै छै आँय? जे न, धन धन पुत कते घमंड होइ छै, तां एकटा घर नहि बान्हल भेलन हँ। फेर मुँह हे, सम्हार के बाजल करू, घर से तऽ हम कहै छियै। तेहन बनेबै ने बुझलखिन? हाँ। जे देखबहक ने तऽ पाछा से हवा निकलि तऽ ने कि जेतऽ। हिनकर बुझल? हवा निकलै छनि? आँय? हिनकर हवा हवा निकलि निकलै छनि जेतऽ। पाछा से? हे, निकलै ओ छनि हमरा ताहि दुआरे मुँह हमरा सम्हार के कनिया बाजल करू, के से कहै छियै, हमरा हिनकर कनिया के तू पाइ घरवाली के देलक पाछा हँ? से हवा निकलतनि। हमरा कनिया के पाइ हमरा देलक कनिया हँ? के। हाँ, देलियै हन, मांगलकै हन तऽ देलियै हन लऽ कऽ। से आँय? 17,000 रुपैआ देलियै हन। 17,000? हँ, मांगलकै हम सुरत। हाँ। हमरा की कहै छै, बड़की चाची यहाँ पैसा छलै हन तऽ उएह हमरा देलकै हन, तऽ ओहि दिन समाज पठेने रहन, बुझलखिन? तऽ पहिले तो- अपना नहि, घर सुन- के नहि सम्हार, सुनत, पहिले नहि। अपना घर के नहि सम्हारती आ दोसर संगे तो लड़ती। देलहक किया? तऽ हमरा से किया घर के मांगलक हन? गार्जियन हम तऽ तऽ हमरा से सुनत ने, पूछला। हम पुछलियै हन आँय? जे काका के छै मालूम, तऽ हमरा कहलखिन हँ छै तऽ तो- मालूम। हे, बुझलखिन? सुनऽ ने। पोसा जाके पूछा दै छै ने। तो हमरा से पूछला बुझलखिन? एको बेर? हिनका से आँय? नहि पुछलियै, पाइ लेकिन दऽ दऽ कऽ कहलखिन सभक हन, मौगी के घर बिगाड़ै छह। हम किया बिगाड़बै? ई सबके बिगाड़ै मौगी छथिन, के सब मौगी के। बेसी हम किया घमंड भऽ बिगाड़बै? गेला पाइ चौक के। चौराहा पर सब आँय? मौगी के पखान के नहि फिरै लऽ छथिन, लिहऽ, पखान करै छथिन। लऽ लिहऽ ने पाइ। लेबे करबै, आँय? ठोठरी दाबि देबा पैसा ले। ठोठरी बुझलियै? दाबि के हँ, लेबा। पैसा आँय? लऽ लऽ मशीन लिहऽ जकाँ ने। चीर देबा। आँय? करो बेसी बाप तऽ। रे बाप, ना दू खड़ा नमरी करे से है पाइ बुढ़बा। कमाइया। हैं? आँय? दू आ नमरी सबके तऽ तोहर मौगी के बाप छौ, दू नमरी तऽ तोहर बाप आँय? छौ, देखै नहि छी? दू नमरी हमर हँ, मौगी छै। दू नमरी आँय? तोहर बाप छौ, हे। जे बड़का मोबाइल लेतौ आ हमर कनखी मौगी मारतौ हे, मोबाइल पर। हमर मौगी चौको लाल में चौराहा जाइ छै। बतियेतौ, छोड़ा आँय? मर्दावा सब, काल ताहि के दुआरे नमरी मोबाइल कमा पर कमा हे के देतौ लऽ कऽ। मोबाइल पर हम जे सब नहि मर्दवा बतियाइ सा छियै, फुसुर बुझलिही ने? फुसुर बात कर तोरा तोरा कहला से पाइ के अपना कोन कमी मर्दवा हेतौ सब गे? बतियाइ छै, पाइ के हमरा कोन कमी के हेतौ? रौनी जहि राजा मनसा बुढ़बा के बता कभी खसुआ से पाइ सरद पठा हुआ पर देतौ। फुट्टा, आँय? तोहर बहू बतिया छौ, तोहर बेटी बतिया छौ, कहलकै तोहर जे सब कुल खानदान बतिया छौ। नहि देखै छी निर्लज्जा, आँखि तकबे तऽ दुनू आँखि में अंगुरी भरि देबौ। गै। कटिबा कहाँ करतन सरद तोरा देख कऽ गै, तोरा देख कऽ कुकुरो ने तकतौ, तोरा देख कऽ, तोरा देख कऽ कुकुरो ने तकतौ। पाइ बटै छथिन, घर बर्बाद करै छथिन। भागला कि नहि भागला? हाँ, हाँ, तोरा तोरा चटलियौ, हाँ, तोरा चटलियौ, हाँ। हे, तोरा चटलियौ, हाँ। चश्मा खोलि लेबो ओकरे सरद हुआ कहाँ करे। कथी तोरा बुझाइ छौ? की बुझाइ छौ रे? तोरा की बुझाइ छौ रे सरद हुआ? तोरा की बुझाइ छै? गाम में सबके जो बुझली ना सरद हुआ जो पत्ता पत्ती झोपड़ी पकड़ के जो लऽ कहियै। सरद हुआ कहाँ के हमरा साथे करबे रे? हम तोरा वार करबा दै छौ। देख तू बोले पाइ लेता। पाइ लऽ लिहऽ ने पाइ। के खक्सियाही उड़ल उखाड़ि कऽ लऽ लिहऽ, जो। खक्सियाही उड़ल छौ। की कल हाँ, और सब बढ़िया? खाना हो जाइ छै की? अरे की कही, उ तऽ मिल गेल। की कहै छै ई चुगली काकी। की भेलै? अरे पाइ रखने है हमर 2 साल भऽ गेलै, एक दिन तोरो रखने? हाँ। हाँ, एक दिन टोकले, कहलकै नहीं है पाइ। बहुते बात कहलिए, हाँ। नहीं है, नहीं है, दऽ देब, दऽ देब, दऽ देब। लेकिन एहि बीच में घंटी काका के परिवार के यानी घरवाली के 17,000 रुपया दऽ एलै। और सुइ लगा पर। नहीं लगबे तोहर रखने। आ हमर रखने तू झुलबे है। आप बताओ कि ठीक है? ओहि ला कहलिए तऽ हमरे मतलब क्या उल्टा सीधा खूब बजलै तब हमरा तोरा पर। पता है, सूद पर पैसा लगबे है। वएह ने हमरो पता लगल कि जे दै बेर में जे है से लै बेर में कोई नहीं जाने आ दै बेर में सब जाने। हाँ। केतनो हल्ला कर ले, उ कहलकै नहीं देब, नहीं देब, नहीं देब। की दुआ घंटी पठैया काका के बके देलकै? हाँ? हाँ। बाहर चलू बजता घंटी काका पता है कि नहीं? से हमरा उ नहीं पता है, लेकिन पता लगता होबे कर दे महाभारत। लेकिन हमरा जे नहीं देब, हम की करी? ई हमर मौगिया करेलक हँ। हैं, 17,000 रुपैआ कोन जरूरी छलै एकरासँ लैके? हाँ, जा, की भेल? की भेल? हैं हे, आब इएह, आब इएह लिखल छ ने? हैं? भेल नहि की? हाथ पैर तोड़ बाबा के। है कियौ तऽ केकरासँ पाइ नेने छलक? केकरासँ? हैं, केकरासँ पाइ की लेलक? भेलै पाइ? चुगली मौगीसँ पाइ नेने छलक? हाँ। हूँ? हाँ, नेने छी। की? नहि देलहक पाइ? ना। उठा उठा कऽ मारल कऽ हमरा, बजार बजार कऽ मारल कऽ। अहाँके? हाँ, हमरा बजार कऽ मारलक, हमरा बजार कऽ नीक केला। ओ। इज्जत प्रतिष्ठा ई सब चलि गेल हमर। उठा उठा बजरलक हन अहाँके? हाँ। ओहि धोचिया के 17,000 रुपया नेने छियै ने, 17 गो पैसा नहि देबै अहाँ। चलू, ओही पैसा से हमरा मोबाइल कीन दिअ। अहाँके मारलक हन ने, ओहि दंड में ओ 17,000 रुपया ओकरा नहि लौटबै, एक चवनी नहि लौटबै। तोरा मोबाइल चाही ने? हाँ। कते पाइ नेने छी? 17,000। 17,000? हाँ। कै महीना भऽ गेलौ? आ कते महीना भऽ गेलौ? ये महीना लागी वाला छै। महीना लागऽ वाला? हाँ। छै, चल तोरा दै छियौ पाइ हम। आ चल मोबाइल लिहा। कहिया हम पाइ जनिते नहि, कागज पर लिखेने छौ? ए नहि ना। ओही ना कहली कि बुढ़बा के नहीं कहब। हाँ। आ दिया हाँ। जे बुढ़बा के नहीं कहब, हम आके चोरा के लै छियै, चोरा के दऽ चल, ओकर सबटा गर्मी निकालि दै हाँ, छी, चल। हमरा सएह के मारले हतो। कनि पानि गरम कऽ कऽ- 17,000 कनि देखियौ पानि गरम कऽ कऽ भगवान दै सेकतै छथिन तऽ हमरा। छप्पर फाड़ के। चलू चलू। कनि पानि गरम कऽ कऽ।